मालिक नौकरी के लेल आदमी सब जे आयल रहे कि हमरा नौकरी दिअ, हमरा नौकरी दिअ, ओकरा सबके पूछताछ सबटा करे, कते पढ़ल छी, की केना है, की कयल हुए, ई सब पूछे। बगल में बैठल मैनेजर सब कुछ पूछल भऽ जायत, अंत में इएह बात पूछे, ए कुमार छी कि बियाहल? फेन दोसर अबे, दोसरो के पूछे, फेन इएह बात। मालिक और कुछ पूछे आ मैनेजर बस एतबे पूछे, ए कुमार छी कि बियाहल? अभी देखल के लगातार कतेक बेर एना करे तऽ मालिक पूछि देलकै मैनेजर के, हम पूछे छियै दोसर बात सब, अहाँ सबसे एतबे बात के लिए पूछे छियै, कुमारे छी कि बियाहल, कुमारे छी कि बियाहल? तऽ मैनेजर कहे, अहाँ क्या नहि गेलियै, अहाँ तऽ काम पर राखि लेबै, चलि जेबै, एकरा सब जरे जरे हमरा रहऽ पड़ैया ने, तऽ हम नहि बुझै छियै। कुमार के एकटा बात अहाँ कहियौ, एकटा बात नहि सहत, सहियो बात नहि बर्दाश्त करत, तर पतर जवाब देत। आ जे बियाहल आदमी रहे ओकरा बात सुनऽ के, बेइज्जती सह के आदत घरे से बनल रहे। एकटा इंजीनियर के घर में पाइप बिगड़ गेले तऽ प्लम्बर के बजौलकै, प्लम्बर एले, ठीक ठाक कऽ देलकै, 2 घंटा लगले, कहलकै 800 रुपया दियौ। इंजीनियर आश्चर्यचकित भऽ कऽ कहि रहलै, आँय 2 घंटा के 800 रुपया? हम इंजीनियर छी तऽ हमर फीस नहि एते है। प्लम्बर हँसि कऽ कहे, हे पहिले हमहूँ इंजीनियरिंगे करिए, तऽ जहिया हम इंजीनियर रही तहिया हमरो नहि एते फीस रहे। राहुल गांधी एकटा बाबा लग चलि गेलै, पहुँचल बाबा लग आशीर्वाद लै के लेल, बाबा हमरा एहन आशीर्वाद दिअ कि हम देश के प्रधानमंत्री बनि जाय, हमर ई अभिलाषा है। बाबा जे से सोचि विचारि कहि रहल है, ठीक है आशीर्वाद दे, अगिलका प्रधानमंत्री तू बनब आ 90% वोट से कांग्रेस पूरा सत्ता में औत। ई बात सुनि कऽ राहुल गांधी कहे बाबा के, हे मजाक के लए कऽ रहल छी? बाबा कहे, हे मजाक करऽ के शुरुआत के केलकै। केजरीवाल के कनिया कहलकी केजरीवाल के, हे बहुत दिन से बैठारी खा रहल छी, केहनो कोनो नहि जा रहल छी, बिहार में चुनाव भऽ रहल है, बिहार में कहै छी इलेक्शन लड़ब तऽ जेबै ने प्रचार में? केजरीवाल गंभीरता से सूचित कहि रहल है, चुनाव प्रचार में जाय के लेल तऽ कोनो बात नहि है, लेकिन जाहिठाम जाहिठाम बीजेपी या ओकरा गठबंधन के सरकार रहे ओहिठाम जाय तऽ हमरा बहुत जे से डर लगैत रहैया। एकरा सबके कोनो भरोसा नहि है, जखन के बुझे कि केजरीवाल एहि शहर में आबि रहल है या फलां जगह ओकर कार्यक्रम भऽ रहल है, तखन के ओहि शहर में चप्पल जूता के दाम सस्ता कऽ दे। केजरीवाल जी ले अपना मिथिलांचल में प्रचार कर, इलेक्शन के समय है तो सभा तभा लगाव, जनता सब कहलकै बाप रे बाप मिथिलांचल में एते बेर रौदी पड़ि गेलै, खेत के हाल छोड़ू, पिय के लेल पानि नहि मिल रहल है, चापाकल सब सूखि रहल है, जमीन के जलस्तर घटि रहल है, की उपाय हेतै, बहुत परेशानी है, एहिके लेल की केना कयल जेतै से कुछ कहियौ। केजरीवाल कहे, हे एकर दिमाग हमरा लए है ने, पर एहनका पार्टी सब क्या नहि गेलै दिमाग सब, हमरा वोट दऽ हमरा जिताब तब हम किछु करब। एक आदमी कहि देलकै, अच्छा ठीक है अहाँके जिताब, लेकिन कुछ बतबियौ ने कि की उपाय करबै, केना हेतै ई समस्या के समाधान। तऽ केजरीवाल कहे, है चल आप बेसी जिद करै छियै तऽ बताइए दै छियै, हमर जे सरकार औतै तऽ सरकार अबिते लगा देबै नियम। पानि के कमी भऽ रहल है ने, एक दिन महिला के लेल निर्धारित कऽ देबै, ओहि दिन महिला नहेतै, आ जे दिन महिला नहेतै ओहि दिन पुरुष कोइ नहि नहाय के है, आ दोसर दिन पुरुष के दिन हेतै, ओहि दिन खाली पुरुषे नहेतै।